पहले लवली के बर्फ। ए लवली। हां ए हाय हाय हाय। कते दिना से कहै छै लवली नहीं आबै है। आइए खाइला मनमा बेकल छलै लवली। जल्दी से निकाल दे अपन बर्फ। अब पैसा पहले निकाल। पहले दिया ना। पहले पैसा बिजनेस में उने चले। नहीं पहले दिया। कथि दिया? बर्फ। पैसा निकालू पहले। अहाँ क्या कहै छी रौद में छिछियाइ पड़ैया बौआइ पड़ैया हमरा घरे चलि आउ ठंडा जाउ खा पी के जाय बेचे। एकदम ठंडा सुस्ताउ कैला। देखी त आद मुँह जे कारी भ जतै त लवली त आरो लभला सन के भ जतै तबला जेना कारी रहै तेना भ जाबा। लवली कहियो नै ओहन होतै। अहाँ के मुँह के मुस्कान बड़ चिकन लगैया। बर्फ ले लो। कथि कहे कोन लेब 10 वाला के 20? अहाँ बाजू हम बजबै छी। कथि? तुम बाजो हम बजाऊंगा। बजाओ बढ़िया से। बर्फ ले लो बर्फ बर्फ ले लो। लवली बर्फ वाली है ला। हां चल ली। रुका बस 1 मिनट पिंडल का बजा। जल्दी से बजा जल्दी से बजा। हे बुढ़वा बड़ चिकन। दूर भाग के बात करना। दूरे भाग कर छै। अहाँ कहियो बर्फ वाला के हल्ला करू। बर्फ ले लो बर्फ ले लो ले लो लवली को ले लो बर्फ ले लो। की कथि कर छी तू? हे प्रचार कथि छी? ओना कने ला। अहाँ के शुभ चिंतक छी त प्रचार नै क देब। ओना के नाच कर छी लोक कहत बर्फ ले नटुआ आइली। अच्छा ठीक है। बर्फ ले लो बर्फ। ए लवली को बर्फ लवली को बर्फ बर्फ लो बर्फ। अहाँ जब बजै छी न त कोयली सन के आवाज बुझाइ। हमर हमर आवाज बड़ खराब हमरा नहीं कोयली लो। कोयली जका जना कोनो गरा लागल नै कोयली रहै है जकर धिया पुता मरि गेल रहै। सुनू ना जकर धिया पुता मरि गेल रहै कोयली के त अहिना घेघियाइत रहै छै। बर्फ ले लो। हां अहिना एक बेर आरो बाजू। बर्फ ले लो बर्फ। फेन बाजू। बर्फ ले लो बर्फ। फेन बाजू। ए बताओ भगिन तू। हम कहला बता है। ओरा केला कर छी? ओते चिकन मुंह से जे आगि बरसब है त सब छड़ा झरै के जतै। बर्फ ले कोई ले अभी तक तू मात्र खड़ा छै नाटक करै छै। अहाँ शीतल चीज बेचऽ ला आयल छी बर्फ मतलब ठंडा। ला हम जाइ छी त। रुकू ना अहाँ सब बतिया त बड़ निमन लगै। सुखा गेलै कथि करियै। काका हो ओ काका। आय लवली बर्फ वाली अल्ला। कथि? लवली बर्फ वाली अल्ला। चल है कत है कत। ओया चल चल चला ना। चल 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 चला ना चल ना दोसर के बर्फ थोड़ी खाइ छी हम सब। एगो वह का आबै छै गांव में त बर्फ को खा ली। चल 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 रुका के रखने है रखने है। हां रू बर्फ ले लो बर्फ। अहिना बजत रहू। बर्फ लो। अरे लवली ढंग से खड़ा रहना। खड़ा छै। आय तोरा पहिले से हमरा कहब पड़ै छै। ऐसा दियावा ना लाइन में आगा हम छी। लाइन में दूर दूर से बाप दाखिल छी। बुढ़वा दूर से बात करो ना। ए लवली। हां कहियो ना ग्राहक के पाछा होतै। लाइन में पहिले ई आयल छलै। लाइन में ए अहाँ कहबै त लाइन में कि हम पानि में चलि जेबै। पानि में पानि में हम हे लवली अहाँ के बाट भोरे से सुति उठि के तकत रहे कखनी बर्फ लक औती। बर्फ लेब के हम जाओ। लेब की केना जे है लाइन में छी त लाइन के नियम पूरा कर। केना करी तोर बाप के लाइन नै छियो। बुढ़वा चुप ना। लेके बर्फ त लाना। रे ओना नै हटाय सुन हट दोसर लाइन लगे बता लाइन लग ले एक नंबर में हम छी। रुक न हम ल के तुरंत चल। नहीं नहीं हट दो दो पथार पर लाइन लग। ए बूढ़ पुरान है आगा रह जाओ जाओ। आजा हम पाछा से डमरू बजा। कते वाला लेबू बुढ़वा? जे हे दवा से हे कह ना। कै कै लाइन पाइयो चाहिए 10 वाला। हे रे लवली आली बुकते दिन पर ना भगवान ओतही साँझ पड़ा लेबै। नहीं नहीं दमे बर्फ बिका दे। 15 वाला। अरे 20 वाला देबै त हम ल लेबै। हां तू ल लेबा जे हे देबै से हे लेबी। ई 15 वाला 15 वाला ना लेबा। हां ले पाइ दे बर्फ वाली। हैं आयो कते लेट पहिले एते दिन से मरे गेल छली। 15 कहली बुढ़वा 15। हां ए बुढ़ पुराने 5 रुपया छोड़ अब तोरा बर्फ खाला हमरा लाइन में लागल पड़तो। जाओ ना हे बोलना में पीपी हमरा हम गोल का के हमरा पाछा जो ना 10 वाला। हे भगवान बर्फ खाला कहू लाइन लागले। देखी त है ले ई 20 रुपया लाइन में 20 रुपया। हां दामो बर्फ के बढ़ा देल। गए लवली गए। अरे 4 रुपया खाइ छौ ले ले। आ दिया अपन लाइन में कते वाला ई 20 वाला हो पैसा पैसा ला दै छी ना आ गए। ताला ई तो 10 देखिए ए ई तो 10 वाला है 20 में केना कहै छी के रौ ओकरा बर्फ में से मधुर टपकै कते है। वाला लेबे ले हां कते वाला लेबे अहाँ के इच्छा जे द हां हां 50 वाला दू 25 वाला दू आगे 50 वाला राखै छी ई है 50 प्रेम से एक बार खिया दू ना ए रौ ई तो 5 रुपया वाला हो गए हमरो सब ई लेबे हां लेबे की तो 50 रुपया खिया दू ना है बता भगल छी हम बेचाबै छी खियाबै छी देखी त पहिले जहर के कहे होतै है हमरा दही ना 5 रुपया भ गेलै ना ला या यहाँ हटू ना है हमरा दिउ ना देखी त केना करी है ओ त काले डर बजबत बजबत गटा दुखाइया खिएते त हमरो एकटा आरो लेबे खिएते त हमरो देबो त पैसा देबै हां खिएते त हमहु लेबे गो के my कोनी लड़ाई झगड़ा तू सब हट ना 5 वाला है हट ना बाबू 5 वाला 5 वाला कइला तो बीच में सुनियाइ छै आ इहो है लवली ते ने ढौआ 10 वाला एगो आरो द अत्ता है घट ना रे ले गई त 5 वाला हो गए है 10 वाला है ग मुंह छोड़ देब अरे कंजूसी नहीं लेबी त जो ना हट ना पैसा ला ना तू हे भगवान हट ना खाइत तेरी का आगे 5 रुपया वाला के 10 रुपया कहै छी तोरे लागी 5 रुपया मिललो जो ना एकरा सब देखै छी पाछा पाछा रही त अपन बढ़ा के कुछ तोरा कर क्या my गे रे छौरा रे तू अपने घर के यहाँ तागिल करै छै आयो बुढ़वा कथी लेले साल में बुढ़ा के ढिगारी कर पैसा ना लेबे मुंह खिया हाय पैसा ना हाय ठका है छौरी ना 5 के 20 हां गई तू बड़ बुझै छी ठकै छै हैं तू ना अभी भी पैसा ओ बाप हमरा दू ना लड़की के चक्कर में सब आनर पागल ई कान सुनो मत सुन भगल छै एकरा बाऊ न है बाऊ के पेट झरी है 3 दिन से तै चलते बर्फ बेच ले ना मुंह के खिया दियो ना ले ए तोरा ओहरे लग जो की जुटे गाय हम तोरा मुंह के खियाबै यौ गई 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 पाप लगतो तोरा के ना पाप लग मारबो हम पैसा पैसा पूछ ना कनी ठकै हो लड़की भागल जो भाग केना ठकै है आधा घंटा से ओकरा द्वारा बतियाइ छी आ सब दिन जहिया जहिया अबे त हम तोरा ठक लियो नहीं तोरा ठक लियो ना सब नहीं तोरा ठक लियो तू सब नहीं मानबा नहीं तू सब नहीं मानबा नहीं मानबा नहीं पैसा लाना त सच्ची काकी के कहला जाइ छी तोर घर वाली के कह तोर मुंह मार के कहला पहिले कह जते देख तोर मत पैसा डमरू ले पैसा ला पहिले पैसा के के पूछै हमरा मार खिया ये पैसा बर्फ खा लेल के सब देखी ओ भगवान हमरा कोई पैसो नहीं देलकै आइ दोसर दिन अइबे त सबसे पैसा हरिटबे घरे जा जाके त हमरा ई फसा देलक छौरा हम कोई गोर लग छै गोर लग छै फुलो है तोरा साथे ढौआ हम द बुढ़िया के नहीं कहिए हम कह देबै हम कह देबै दिन से कान पकड़ै छी आदमी से नहीं करबै लड़की छौरी पाछू अपन काम धंधा छोड़ के महंग महंग जे 5 रुपया के सामान 50 रुपया के लाद हो तोरा पर हमरा पीठ ल रहे के बूढ़ लागै छी बेचारा काकी देखी के कते मानै है यखन तक करवा चौथ करे है तीज पाबनि करे है काकी के नहीं किया नहीं किया सुनू ना इहे बुढ़वा कहलकै जे लवली अबै है बर्फ ले वाला हेलो सर हमर दाइ उठेलन सर छोड़ देबो हां हमरा ई कहै एलो ई छौरा आ सबसे पहिले बर्फ ले ये छलै से नहीं बच नहीं बच कथि ठंडा अब ठंडा है के मैं के नहीं मान जा गेलिए ना मान गेलिए ना तोर घर वाली कहां हमर घर बा ओता नहीं है ओता नहीं है नहीं रा गेल एका घर वाली नहीं चल गेल हां हमरा ई छौरा कह करबे हम ओकरा फोन करबे हम ओकरा कह देबे सब क्या तोहर मुंह कह देबे यह त हमरा बजवा एलो यह एलो हां माय त तू केहन छिच्छा छपुआ तू केना चल गेल उ बच्चा बजावे एलै त हां माय चल गेल नानी घर रे तोहर नानी घर हमरे टा छै घर में आय हमरे टा छै घर में ओहो चल जेती त नहीं हेती कतौ जो ना जाओ ना जाओ ना हे तोरा हम सब दिन हमर तरफ से बर्फ फ्री ले जावे बर्फ वाला तो तोरा फ्री देबो हां हां लेकिन नहीं ठीक है तो हम नहीं कहबे लाब ठीक है तो हम नहीं कहबे ऐठ है ऐठ है नहीं खोने त प्रेम भ जेतै कथि भगल त धो के खा लेबे नहीं प्रेम भ जेतौ गे अरे जा ना थे जा ना पकड़ी जा जो जो तो सब जो पकड़ी गए जो जो सब कहीं के काका फेरो भगला जाइ छी अरे काका के धिया पुता के हम नमस्कार अपने सब ई वीडियो देखलिए केहन लागल जो नीक लागल तो अपने सब ई चैनल के सब्सक्राइब लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब के बगल में हाथ घंटी है तो घंटी के दाब दाब ऑल कर देवे तब हमरा सबके नया नया कॉमेडी वीडियो जरूर अहाँ सबके गाड़ी में चलि आयत। हाँ तब बेल आइकन दबेनाइ नहीं बिसरब खोजे नहीं पड़ते अपने मने नोटिफिकेशन चलि एतै, तैला बेल आइकन के ऑल में एकदम क्लिक करब। आ संपूर्ण साथी से आग्रह है जो अपने सब हमरा सबके पूरा टीम के